टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः आर एक बेर पहिल थसलोनिको के पोथीक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात पहिल थसलोनिको के पोथी तकर 4 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 5 पद धरि देखब। जेना हमरा लोकनि हरेक अध्याय के विषय में देखलहुँ हैं, आजुक अध्यायक जे मुख्य विषय वस्तु अछि अर्थात चारिम अध्यायक जे मुख्य विषय वस्तु अछि ओ थिक विश्वासी के कोनाक चलबाक अछि। ध्यान दियौक, विश्वासी के कोनाक चलबाक अछि। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय में अर्थात चारिम अध्याय में पहुँच गेल छी। हमरा लोकनि पहिल थसलोनिकोक पोथी के चारिम अध्याय में दुख उठेबाक विषय में देखब आ देखब जे कोनाक दुख उठेबाक कालो में लोग आनंदित भऽ सकैत छथि। एहि बातक के झलक हमरा लोकनि तेसर अध्याय के अध्ययन में देखने छलहुँ हेँ। ओहि अध्याय के अध्ययन के आखिरी प्रभाग में एहि बातक बताओल गेल छल कि कोनाक मनुख दुखोक काल में प्रभुक संगे आनंदित भऽ सकैत छथि, आनंदित रहि सकैत छथि। विश्वासी के कोनाक चलबाक छनि एहि बातक हमरा लोकनि देखब। तब हमरा लोकनि पहिल थसलोनिको 4 अध्याय के 1 पद के देखब। तैं हे भाई सब, हम अहाँ से विनती करैत छी और अहाँके प्रभु यीशु मसीह में बुझैत छी जे जेना अहाँ हमरा सँ योग्य चाल चलनाइ और परमेश्वरक प्रसन्न करनाइ सिखलहुँ हेँ आ जेना अहाँ चलतैयो छी ओही तरह और बढ़ैत जाउ। एहिठाम संत पौलुस बड आशा आ संतोष व्यक्त कऽ रहल छथि कि ई सुनि कऽ हमरा बड नीक लागल, हम बड आनन्दित भेलहुँ हेँ जे अहाँ सब नीक चाल चलनमे चलि रहल छी जेना मसीह हमरा सबके सिखौने रहथि। हमर आशा आ विश्वास सेहो भविष्यक लेल यह अछि कि अहाँ सब जेना प्रभु यीशु मसीह चाहैत छथि ओही तरहक चाल चलनमे आगाँ चलैत रहब। ई प्रभाग बताबैत अछि जे विश्वासीके कोना कऽ एहि आशामे जीवन बितेबाक छनि जे प्रभु यीशु मसीह आबि कऽ अहाँके कोना कऽ संतोख देताह। एहि छोट शब्द चलनाइमे जिनगीके समस्त बात बान्हल अछि। एक बेर आर ध्यान दियौक, ई छोट शब्द अछि चलनाइ आ एहि छोट शब्दमे जिनगीके सम्पूर्णताके बान्हल गेल अछि। चलनाइके अर्थ एहिठाम इएह भेलैक प्रभु यीशु मसीहके कथनानुसार चलनाइ, हुनक बातक ऊपर चलनाइ, जाहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित कऽ कऽ राखल गेल अछि, जाहिसँ विश्वासी अपन व्यवहारमे खूब मजगूत भऽ जाइक, अपन चाल चलनमे मजगूत भऽ जाइक आ दोसरा लोकक लेल नमूना ठहरैक। आ जेना अहाँ सब हमरासँ प्रेम करैत छी, एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जेना अहाँ सब हमरासँ प्रेम करैत छी वा हमर बातक मानैत छी, हमर बात जोहैत रहैत छी, एहि तरह प्रभु यीशु मसीहक आगमनक बाट अहाँके जोहबाक अछि। किएक तऽ विश्वासीक चलनाइ कि बड गंभीर तथ्य अछि, ई बड गंभीर अर्चना अछि कि हमरा सब अपन प्रभु के दोसर आगमन के प्रति खूब आश्वस्त रहिएक, एहि विश्वास में रहिए कि ओ आबि रहल छथि, अर्थात हुनक आगमन के बाट हमरा सब गोटे के जोहबाक अछि। आ जेना प्रभु अहाँक ऊपर आशा राखैत छथि, अहूँ प्रभुक ऊपर आशा राखियौक, किएक तऽ ओ अहाँक प्रभु थिकाह। किएक तऽ अहाँ जानैत छी जे प्रभु यीशुक दिस सँ हम कोन-कोन आज्ञाक अहाँक लग में पहुँचेलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी पहिल थेसलोनिकोक पोथी 4 अध्याय के 2 पद में। किएक तऽ अहाँ जानैत छी जे प्रभु यीशुक दिस सँ हम कोन-कोन आज्ञाक अहाँक लग में पहुँचेलहुँ हेँ। हुनक चलनाइ अभिभंजनामे संत पौलुस हुनका सभक किछु कथाके बता रहल छथि। अहाँ तऽ एहि बातक जानैत छी जे प्रभु यीशु मसीहके किछु बात बतौने रहथि आ इएह किछु बात वा कथाके अहाँके ओ देखौने छथि आर एहि बातक अहाँके बुझबाक अछि। 10 अर्थात प्रभुमे जे आज्ञा अहाँके भेटल छल, प्रभुमे जे आज्ञाके अहाँ मानैत छलहुँ हेँ, ओहि आज्ञाके अहाँके मानबाक अछि। हमरा लोकनि पुरना नियमक पोथीमे देखने छलहुँ हेँ कि पिता परमेश्वर मनुख जातिके 10 आज्ञा देने रहथि। ओहि 10 आज्ञाके अनुसार हुनक अपन जिनगीके आचरण रहबाक चाही। मुदा नवा नियमक कालमे हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस मनुखके 22टा आज्ञा देने छथि। एक दूटा नहि, 22टा, जाहि अनुसारे हुनका अपन जिनगीक आचरण करबाक छनि। मानलासँ मनुख उद्धार पाबैत छथि आ मसीही विचारधारामे एहि 10टा आज्ञाक बड महत्वपूर्ण अछि। ओही तरह आगाँ चलि कऽ अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि इएह 10टा आज्ञा मूल अर्थमे आगाँ बढ़ाबैत अछि, लोकके अपन धियापुताके क्रूसक काछमे लऽ अनैत अछि आ जहन लोक क्रूसक काछमे चलि आबैत अछि तहन हुनक उद्धार भऽ जाइत छनि। आवश्यकता इएह थिक कि ओ 10 आज्ञाके अपन जिनगीके ऐना बुझि कऽ आ तकरा आगाँ राखियौक आ ओहिमे स्वयंके देखैत रहियौक कि प्रभुक आज्ञाके अनुसार, हुनक योजनाके अनुसार हम अपन चाल चलन चलि रहलहुँ कि नहि। 10 आज्ञा हमरा सब एहि द्वारा देखब, अर्थात एहि द्वारा देवल गेल छल जे हमरा सब एहि बातक बुझिएक जे हमरा सब पापी छी और हमरा सबके एकटा उद्धारकर्ताक आवश्यकता छल। आ एहि बातक प्रभु परमेश्वर पूरा कऽ देलनि अपन एकलौता पुतके एहिठाम पठा कऽ। उद्धारक लेल 10टा आज्ञा रहैक। ओहि 10टा आज्ञा मानलाक बाद उद्धारकर्ता एहि संसारमे अयलथि। आब प्रश्न उठि रहल अछि कि जहन मनुख 10टा आज्ञा नहि राखतैक, तकरा नहि मानतैक, तहन हुनका संगे की भऽ जेतनि? अर्थात जँ अहाँ प्रभुक आज्ञाके नहि मानबै तऽ छोट गप अछि, बड स्पष्ट गप अछि कि प्रभु अहाँके बिसरा देथिन, प्रभुके अहाँ छोड़ि देथिन, अर्थात प्रभु अहाँके बिसरा देताह। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि जे मनुख एहि दसरो अर्थात एहि दसो आज्ञाके मानैमे आ तकर ठीक ठीक पालन करबामे असमर्थ छथि। आ इसराइली सब एहि दसो आज्ञाके मानैमे वा ठीक ठीक ओहिपर चलैमे बहुत बेर एम्हर ओम्हर कयलथि, अर्थात ओहि आज्ञाके ठीक रीतिसँ ओ सब नहि मानि सकलाह। समोन पतरस एहि बातक स्वीकार करैत छथिन आ तकरा बाद पतरस बहुत प्रकारसँ असमंजसमे पड़ि जाइत छथि वा एहि तरहक प्रश्न हुनका सन्मुखमे उठि कऽ आबैत छनि। प्रेरितक पोथी तकर 15 अध्याय 7 पदमे आ 10 पदमे आ 11 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि जे ओहि दसो आज्ञाक माननाइ कतेक कठिन बात छल। हालाँकि प्रभुक नजरिमे ई बात बड कठिन नहि रहनि, मुदा हुनका सभक जिनगी एहन भऽ गेल रहनि कि दसोटा आज्ञा हुनका सभक बड कठिन बुझाइ पड़नाइ आरम्भ भऽ गेलनि। यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय के 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे आज्ञाक पालन करऽ में लोक कोना के एम्हर ओम्हर करैत छलाह। प्रभु यीशु मसीह हमरा सबके ओहि बातक बतौने छथि। ओ कहैत छथि कि जे जँ अहाँ हमरासँ प्रेम करैत छी तऽ हमर आज्ञाके मानल करब। एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बातक आशा अहाँसँ राखैत छथि, हमरासँ राखैत छथि कि जँ अहाँ हमरासँ प्रेम राखैत छी तऽ हमर आज्ञाके सेहो मानब। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय के 15 पदमे। किएक तऽ परमेश्वरक इच्छा यह अछि जे अहाँ पवित्र बनू, अर्थात व्यभिचारसँ बचल रहू। पहिल थेसलोनिकोक पोथी 4 अध्याय तकर 3 पद। पवित्रता बड महत्वपूर्ण आ अद्भुत शब्द अछि, मुदा एहि बातक ऊपर विचार कऽ कऽ हम देखैत छी कि जँ पवित्रता नहि रहत तेकर मतलब इएह भेलै कि अहाँ नीक रीतिसँ अपन प्रभुक संगे नहि चलि रहलहुँ हेँ। अहाँक चाल चलन प्रभुके आज्ञानुसार नहि अछि, प्रभुक इच्छाक अनुसार नहि अछि आर अहाँ एम्हर ओम्हर दऽ कऽ जा रहलहुँ हेँ। आ जँ अहाँ पवित्र पोथीके दऽ कऽ जा रहल छी, ओहि बाट दऽ कऽ चलि रहल छी तऽ ई सभटा आज्ञाके अहाँ मानबैक, जाहि सभ आज्ञाके मानबाक बात प्रभु कहै छथिन। आ जहन ई शब्द प्रभु यीशुक दिस इशारा करैत अछि। जेनाकि एहिठाम तऽ अर्थ निकसैत अछि जे ओ पवित्र पिताक दिससँ छलाह आ ओ हुनका पवित्र बना देने रहनि। आ एहि बातक अहाँ आओर आगाँ कतहु लऽ जा कऽ देख सकैत छी। तऽ ई साधारणतः बात निकसत कि जे केओ पापी छथि वा जे केओ पापमे रहत वा पापक अवस्थामे पड़ल रहत तऽ हुनका उद्धार नहि भेटतनि। किएक तऽ पापक अवस्थामे पड़ल रहलाके बाद कोनो तरहे कहियो प्रभु अहाँक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ अहाँक नहि बचौताह। हँ, ओ तहने बचौतथि जहन अहाँ अपन पापक अवस्थासँ स्वयंकेँ उठेबाक कोशिश करबैक। अहाँ सोचबैक जे आब हम पाप नहि करब, आब हम प्रभुक संगे रहब। तहन प्रभु आबि कऽ अहाँक बचौता आर अपन उद्धारसँ अहाँकेँ प्रफुल्लित कऽ देताह। परमेश्वरक पवित्रतासँ बड़ नेह छनि। एहिठाम पवित्रताक ऊपर संत पौलुस जोर दऽ रहल छथि आर थसलोनिका के कलिसिया के बता रहल छथि कि पवित्रता में बनल रहू तहने अहाँक जिंदगी में पवित्र आत्माक काज हैत आर पवित्र आत्माक सहायता अहाँके भेटत, किएक तऽ पवित्र लोकक जिनगीक अपन कहानी होइत अछि आ अपन हिस्सा सेहो होइत अछि, किएक तऽ दाऊद अपन भजन में एहि बातक अभिव्यक्ति कयने रहथि। विश्वासीक पवित्रता प्रभुक आत्माक एकटा अनूठा काज अछि। ध्यान दियौक, विश्वासीक पवित्रता प्रभुक आत्माक एकटा अनूठा काज अछि, अजगुत काज अछि। आर हमरा सभक पवित्रताक तीन मुख्य बातक जनबाक आवश्यकता अछि। एकटा तऽ ई बड्ड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि, पहिल बात कि प्रथम मुख्य बात यह अछि जे पवित्र अर्थात जे पवित्र छथि हुनकामे बनल रहनाइ। तऽ पवित्र के छथि? प्रभु यीशु मसीह, तऽ हुनकामे बनल रहनाइ। अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सबके अपन पवित्रतामे बनौने छथि, किएक तऽ हमरा सब प्रभुके दुल्हिनक रूपमे स्वीकार कयल गेलहुँ हेँ और हमरा सब बचावल गेलहुँ हेँ। जाबे धरि हमरा सब प्रभु यीशु मसीहके दुल्हिन बनि कऽ एहि संसारमे छी ताबे धरि हुनक प्रेम हमरा सब गोटेके भेटैत रहत, आ जहिया हमरा लोकनि हुनक दुल्हिन बनबासँ इनकार कऽ देबैक ओ हमरा सब गोटेके छोड़ि देथिन आर हमरा सब प्रभु यीशु मसीहके पवित्र प्रेमसँ वंचित भऽ जायब, फरक भऽ जायब। ओ हुनका सँ अर्थात हमरा ओ बा अहाँ हुए ओ अपन प्रेमसँ भिन्न कऽ देताह। आज्ञाक पालन पवित्रताके प्रथम कुंजी अछि। ध्यान दियौक, आज्ञा पालन पवित्रताके प्रथम कुंजी अछि। तहन एहि बातक स्वीकार कयल जा सकैछ कि अहाँ पवित्रतामे बनल रहू आर अपन प्रभुक दिस ताकैत रहू। पवित्रतामे बनल गेलाके अर्थ इएह होइत अछि कि मसीहमे परिपक्वतामे बढ़ैत जाउ। दोसर शब्दमे मसीहके परिपक्वतामे आगाँ बढ़ैत चलैत जाउ। दोसर जे मुख्य बात अछि ओ ई थिक कि व्यवहारिक पवित्रता अर्थात पवित्र आत्माक काज जे हमरा सभक नित्य प्रतिक जिंदगीमे करैत अछि ओहि बातक अनुभव करनाइ। ई पवित्रता कहियो परिपक्व नहि होइत अछि जाबे धरि हमरा सब ई नहि देखबैक जे प्रभु हमरा सभक सन्मुखमे छथि आर अपन पुरान मनुखत्वके, मान लियौ जे पुरान मनुख जाहि हिसाबमे हमरा लोकनि छलहुँ हेँ तकरा पूर्ण रीतिसँ परित्याग नहि कऽ देने छी। तहन नाम इएह अछि कि हमरा सब गोटेके प्रभुके परिपक्वतामे आगाँ जेबाक अछि। ई छल पवित्रताके दोसर प्रकार वा दोसर परिप्रेक्ष्य वा दोसर परिदृश्य। आब हमरा लोकनि पवित्रताके तेसर परिदृश्यक देखब आ तेसर परिदृश्य इएह अछि जे ई ताबे धरि नहि होइत जाबे धरि अहाँ स्वयंके मसीहके स्वतंत्रताके रूपमे नहि आनबैक। ध्यान दियौ, पवित्रताके तेसर स्वरूप ताबे धरि अहाँके जिंदगीमे काज नहि करत जाबे धरि अहाँ स्वयंके मसीहके स्वतंत्रताके रूपमे नहि आनबैक। जहन प्रभु यीशु मसीहके शोणित अहाँके ऊपर पड़ल तहन अहाँ मसीहमे स्वतंत्र भऽ गेलहुँ हेँ। तहन ई बात अहाँके मसीहके स्वतंत्रतामे लऽ आनत। एहिसँ परिपक्वता आबि जायत आर एहिसँ अहाँ अपन पापसँ वंचित भऽ जेबैक। आ जे उदारवादी अर्थ अछि पवित्रताके ओ अर्थ प्रभुक बातक बहुत स्पष्टताक साथ नहि कहैत अछि। लोक मोटामोटी इएह बुझैत छथि कि खराब काज नहि करियौक जाहिसँ अहाँ अपवित्र भऽ जायब। मुदा जे बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ ओ पवित्रताके बड़ कठिन तत्व छल आ एहि कठिन तथ्यके बुझि कऽ हमरा सब गोटेके आगाँ बढ़बाक अछि। पवित्र भऽ जाइत अछि आर ओ ईश्वर अहाँके अवसर दऽ रहल छथि। आर एहि बातक बड स्पष्ट शिक्षा पुरना नियमक पोथीमे सेहो देबल गेल अछि, किएक तऽ पुरना नियमक पोथी एहि महान बातक ऊपर बड विश्वास करैत अछि कि पवित्र बनल रहू, पवित्रता परमेश्वरके पसन्द छनि। आ तम्बूके प्रार्थनामे अर्थात मिलापवला तम्बूके प्रार्थनामे तरह तरहक बासन रहैत रहैक जे पवित्र करबाके भिन्न भिन्न वा तरह तरहक रस्म निभाबैत छल वा प्रयोग कयल जाइत छल। जहन ओ सब एहि बातक मानैत छलाह, एहि रीतिसँ प्रभुक ओहि प्रेमक हमरा लोकनि एहिठाम बलवती होइत देखैत छी। 40 बरखके उजाड़िस्तानक बाटमे जहिया इसराइली सब छलाह तऽ ओ एहि सबटा बातक वास्तविक प्रयोगक बड नीक रीतिसँ होयबाक ओहिठाम देखैत रहथि। आ इएह बात अछि जे मनुखक पवित्र कऽ दैत अछि। आ इएह बात ओहि मनुखक संगे होइत अछि जहन केओ यीशुक लगमे आबैत छथि। ओ बचावल जाइत छथि, ओ छोड़ावल जाइत छथि, ओ अब प्रभु यीशु मसीहके भऽ जाइत छथि। पौलुस कहैत छथि, ई प्रभु यीशुक इच्छा छनि आ इएह अहाँक पवित्रता अछि। देखियौ, प्रभु यीशु मसीहक इच्छा अहाँक जिनगीमे पूर्ण भेनाइ इएह पवित्रताके सर्वोत्तम निशानी अछि। किएक तऽ अहाँ परमेश्वरक पवित्र इच्छाक कारणे परखल गेलहुँ हेँ। अहाँ परमेश्वरक पवित्र इच्छाक कारणे दुखमे पड़लहुँ हेँ। अहाँ परमेश्वरक पवित्र इच्छाक कारणे तरह तरहके परीक्षामे पड़लहुँ हेँ। एहिसँ जहन अहाँ नहि घबरेलियै आर तहन अहाँ हुनक सच रूपे सत्यापित रूपे हुनक धियापुता भऽ कऽ सन्मुखमे अयलहुँ हेँ। पवित्रताके एहि परिप्रेक्ष्यमे जहन प्रभु अहाँके देखताह तऽ बड्ड आनन्दित भऽ जेथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पवित्र पोथी बाइबिलमे। एकटा प्रभुक दास कहैत छथि जे आजुक युगमे बहुत परमेश्वरक सेवक सब दैहिक व्यभिचारमे लागल छथिन। भऽ सकैछ कि बात सत्यक हेतैक, तहन हुनका प्रभुक दास कहबाक कोनो आवश्यकता नहि अछि, किएक तऽ एहि तरहक जे अपवित्र काजमे लागल छथि हुनका एहि बातक संज्ञासँ सम्बोधन करनाइ स्वयंके वा प्रभुके छोट करनाइ जकाँ अछि। एहि तरहक लोक एहि संसारमे भरल छथि। एहि तरहक लोकक कमी संसारमे नहि छनि जे अन्दरसँ बहुत बहुत अपवित्र रहैत छथिन आ ऊपरसँ बहुत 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 बेसी पवित्र लागैत छथि। हमरा सब केकरो एहि बातके संज्ञात्मक नहि दऽ सकलहुँ हेँ वा हुनका एहि बातसँ सम्बोधन नहि कऽ सकलहुँ हेँ कि अहाँ महान वा बड्ड पैघ पापी छी। मुदा ई गुणकारी तथ्य अछि कि हमरा सब हुनका लेल प्रार्थना कऽ सकैत छी कि हे प्रभु, हम अमुक व्यक्तिके विषयमे सुनलहुँ हेँ कि ओ भीतरसँ बड्ड पाप करैत छथि। तहन प्रभु हुनका अहाँ माफ कऽ दियौक आओर हुनक मनक अहाँ बदलि दियौक। एहि बातक हम सुनलहुँ हेँ। किएक तऽ हमरा सभक ई अधिकार नहि देबल गेल अछि कि हमरा सभ किनको न्यायी बनि कऽ हुनका सन्मुखमे जइएक आ एहि बातक कहिएक। मुदा हँ, भाय बुझि कऽ, बहिन बुझि कऽ हुनका समझाबयके प्रयास करिएक प्रभुक वचनक द्वारा। अर्थात प्रभुक वचनक हुनका सन्मुखमे राखि कऽ एहि बातक बतैए कि हँ, एहि रीतिसँ अहाँ पापी छी, तेँ अहाँ पाप नहि कयल करू। आ जँ हमरोमे एहि तरहक कोनो कमी अहाँ देखै छी तऽ हमरो कहियौक। आ प्रभुक ई बात, प्रभुक ई छाया जहन अहाँक ऊपर रहत तहन अहाँ जिनगीमे खूब इजोतमे रहब आ प्रभु यीशु मसीहके गुणकारी तथ्यके अपना जिनगीमे अनुभव करबैके। आओर अहाँमे से प्रत्येक पवित्रता आओर आदरक साथ अपन पत्नीके प्राप्त करनाइ जानैके। आओर ई काज अभिलाषासँ नहि, आर नहि ओहि जातक समान जे परमेश्वरक नहि जानैत छथि। एहिठाम पहिल थेसलोनिकीक पोथी 4 अध्याय 4 आ 5 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम जे जाति शब्द आयल अछि, जेना हमरा लोकनि जाति शब्दक बुझैत छी ओहि तरहे नहि अछि। एहि बातक अन्यथा हम नहि लेब। एहिठाम जे जाति शब्द अछि ओ हुनकासँ अछि जे परमेश्वरके नहि मानैत छथि, मनुख जातिक एकटा एहन मण्डलीसँ। तहन ओ कहैत छथि कि विवाह अभिलाषासँ नहि, कोनो दैहिक पिपासाके पूर्तिके लेल नहि, मुदा विवाह पवित्रतामे, परमेश्वरके पवित्रतामे करबाक आवश्यकता अछि। एहि बातक अनुभूति अहाँ तहने करबैक जहन अहाँ परमेश्वरके पवित्र वचनक ज्ञानी भऽ जेबैक वा अहाँके ज्ञान भऽ जायत। अन्यथा ई बात अहाँक दैहिक पिपासा, दैहिक अभिलाषा आर तरह तरहक बातसँ जुड़ल बात लागत। थेसलोनिकाके विश्वासीके एहि बातक बता रहल छथि संत पौलुस कि अहाँ प्रभुके पवित्रतामे विवाह करब, प्रभुके पवित्रतामे अपन पत्नीक संगे संगति करब, एहि बातक कोनो आओर दोसर रीतिसँ नहि लेब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि ओतऽ अर्थात यूनानी भाषामे जहन ओहि कालमे प्राचीनतम बात छल, ओहि कालमे लोग बहुत लोग एहन रहथि जे विवाहके एहि सम्बन्धमे देखैत छलाह। मुदा कालान्तरमे जहन प्रभु यीशु मसीहके अवतरण भेलनि, ओहि बातक स्पष्ट कऽ देलनि। ओ पवित्रताक बातक कहलखिन कि विवाह प्रभुक दृष्टिमे पवित्र बात अछि, तहन एहि बातक केओ घिनौना बात नहि बुझैक। मुदा हँ, विवाह परमेश्वरक आज्ञाक अनुसार कयल जाइक, विवाह बन्धन प्रभुक आज्ञाक अनुसार हुएक, तहन ई बड पवित्र आ शोभनीय आ आदरणीय गप अछि। आर लगभग इएह कथा कुरन्थियोमे सेहो रहैक। ओतौ लोग एहि अवस्थामे पड़ल छलाह। संत पौलुस जाबे धरि ओतऽ नहि गेल रहथि, किएक ओतोक अवस्था एहि तरहक छलैक। मुदा जहन संत पौलुस कुरन्थियन्समे गेलाह, तहन ओतऽ जाकऽ जहन ओहि बातक लोकक बतौलनि, तहन हुनका सभक हृदयमे, अर्थात बहुत लोकक हृदयमे प्रभुक वचन आबि गेलनि। एहिठाम थसलोनिकामे सेहो छल। पौलुस कहैत छथि जे हमरा सभक एहि तरहक जिनगी जीबाक आवश्यकता अछि, किएक तऽ हमरा लोकनि जनैत छी चारिम अध्यायक विषय वस्तु यैह अछि कि विश्वासीके कोन तरहक जिनगी जीबाक छनि, अर्थात कोन तरहक चाल चलन चलनाइक छनि। एहिठाम सुसमाचारमे देबल गेल बातक हमरा लोकनि देखैत छी। जिनगी के पराकाष्ठा सुसमाचारक द्वारा हैत। अहाँ जँ चाहै छी कि अपन जिनगीक पराकाष्ठा पर पहुँची तऽ ई बात सुसमाचारक माध्यमसँ अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक पवित्र भाव लऽ कऽ अहाँके जिनगीके जीबाक अछि। जँ अहाँ एहि तरहक पवित्र भावके लऽ कऽ जिनगी जियैत छी आ जँ प्रभुक सेवा करैत छी तऽ अहाँ ई बात कऽ सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, हमरा एहिठाम लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँ सबहक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।